हमरा। आ कपड़ा सब एते खुश कैला छी, चलू। सुनू ना, रुकू ना। वाह, कथी वह है? मौसम इंटरप्राइजेज। अबे चलू चुपचाप, वो मर लै छी। सुनू ना पहिले, ओतऽ चलू तोरी ना। के एहिमे बहुते महंगा सामान सब रहतै, देखै नहि छियै? जेना कि हम पहिले कहियो लेने ही नहि छी। चलू ना, चलू ना, वो सुनू मर ना, गाँव के काकी छलै ना, अही दोकान के नाम कहै अबे! छलै। दिमाग खराब नहि करू, चलब कि नहि चलब? बड़ सस्ता सस्ता कपड़ा। ई तोरी के दोकान के मुंह कान देखी के नहीं बुझाइए, बहुते महंग। सुनू ना, ओरिजिनल कपड़ा दे है। नहीं, हम नहीं लेबै एहिमे, चलू एहिमे चुपचाप कहै छी। सुनू ना पहिले, सुनू ना पहिले, सुनू ने। हमरा एहि दुआरे तोरा जोरे हम मौगी नहि अबैत रहै छी बाजार में। हे भगवान, तो जतऽ नीक रहतै, सस्ता रहतै, अपना सब मिडिल क्लास आदमी छै, ओतऽ से लेबै ना। एहिमे सस्ता है। तऽ नहि। ए कैला ओते सिखाबै छी, देखै छी तऽ दुकान में देखी तऽ कते महंग दुकान बुझाइ छै। के माइक में कते नीमन कपड़ा, कते। हम नहीं जब ओहिमे, चल चुपचाप। सुनू ना, हमर जीजा जे है ना, हाँ, हमर जीजा, हमर दीदी, हमर भाई सब अही में से ले है। भले ले तोहर जीजा, तोरा जीजा के ज्यादा ढेवा होते ले, हमरा ना हबे ज्यादा ढेवा। ये माय के माय, हमर जीजा जन कंजूस के है कहू त, आ ऊ ओहन आदमी अब तो से कपड़ा ले। हम नहीं लेबे, चलबे कि नहीं? ना चलबे? में सुनू ना, मौसम इंटरप्राइजेस। अलुआ मौसम, मौसम अपना लागी है ना। जेहन मौसम निमन होय न, ओहन ई दुकान निमन है। तो हम कह दै छी, हम एहि दुकान में न देबे। सुन, हम कथी कहै छी, ठीक है अहाँ नहीं जाउ। हाँ, एक बार हमरा कहला पर चलो, अहाँ के पड़ते बढ़िया तऽ लेब आ नहीं दुकान में से घूम के चलि अबू हम। हाँ, घूम के चलि। कह दै छी। हाँ। कहीं को अथी करतौ, हम दुकान में से चलि अबू। होतै, लेकिन हमरा बात तऽ राखि दियौ, चलू ना। हम अभियो कहै छी नहीं जो ना, बात बुझ नहीं, मुँहे कान देखी मांग मांगा लगे छी दुकान वाला। के my के my, चक्कर जे मुँह कान रही ओहन अंदर में नहीं रहै है की, बुझू ना बात के। फसलकै मौगी हमरा। चलू ना, आ कुछो एहन ओहन अहाँके नहीं निमन लागतै ने तऽ चलि आउ। चलू, हमर बात राखि दियौ ना। मालूम हो हमरा चलू करे ना। धक धक करी दुकान में जाके लागी। के my के my, हम अहाँके घर वाली छी, सौतीन नहीं छियै की, बुझलियै? सौतीन रहते तऽ ठीक, ई घर वाली फसबी से झूठे के ई दुकान में हमरा बात न झूठो। सुनू ना पहिले, भगवान आदमी देखे है, चलू ना, देखो ना कते भीड़ लागल। आदमी देखी तऽ देखी, आदमी के करी, आदमी कोनो हमरा ढेवा दैया। कथी करते घर में ई मर्दवा मौगी नहीं झगड़ा करते, आ फरिया भी है चोक। अही दुआरे तोरा जोरे हम कतौ में बाजार जाइत रहै छी, इहे किच किच करैत रहै छै बाजार में आबि के। देखो ना, उ आदमी सब के मुंह कते निमन है, चलू ना। तोरा आदमी के मुंह लेबे तू, चल ना, तोरा बढ़िया दुकान में ल जाइ छी, सब बढ़िया कपड़ा, सूती के कपड़ा सब लेते चल ना, तोरा दूगो बेसिए किन देबो। 50-60 रुपया वाला कपड़ा हमरा अथी चिपकबै। चलू ना, अहाँके कोनो एने एमहर ओमहर होतै ने तऽ अहाँ घुरा लेब हमरा। चलू, अहाँ जे कहब से करब। चलू पहिले, चलू तऽ सही, चलू ना, चलू ना पहिले। हे भगवान, दूधिया बच्चा जकाँ करऽ पड़त। महंगा है कपड़ा दुकान वाला। नहीं है। तोरी के। चलू ना, चलू ना हे। बात न बुझ मौगी, तो मंगी में कोई ये कर्जो न कोई देता, ये पूरे महंगा है दुकान देखी छी। माय के, कर्जा के लिए पड़ते आय। महंगा है तो बोलते ढेवा पुगते तब न लेबी। तो चलू ना, नहीं पुगते तो हम घुर जाबे। चलू। कर्जो सुनू ना पहिले, ये तो चलू ना। मौगी के कहली ना, हम नहीं पड़ते तो अहाँ हमरा घुरा लेब। आँय? तो ये रंग बिरंग के है कपड़ा सब, कितने महंगा महंगा कपड़ा सब बुझाई। निमन निमन कपड़ा। चलू ना हे, बौआ जकाँ करै छै, चलू ना। नहीं नहीं, लजो न, बात बुझना। ए, फुला देबै हम, चलू ना। करती दुकान वाला सब। कथी करतै? तोरी के केना ठेलै छै सामान जका। काली गोर लागै छी। काली कपड़ा सब देखाउ ने कनि। कते निमन निमन कपड़ा रहतै, देखू ना अहाँ पहिले। नया में भेलै छौ। देखू, कते निमन निमन कपड़ा देखैत है। क्या देखू, सोना चांदी सब देखू, कते निमन निमन कपड़ा। ई कलर अहाँ पर बहुते जचतै की, ई वाला कलर। सुन, चलता है मराता निकलता दुकान में से निकल ना। के माय के माय, कथी भेलै कलर? की भेलै दादी? महंगा कपड़ा है, बात बुझना। नहीं नहीं, देखे के महंगा कपड़ा है, अहाँ पूछबै तब ना कते रुपया है। आई हो। पहिले देखा ना दादी, देखा ना। देखू ना पहिले तो। कपड़ा तो ई कोरियन कहाँ के, देखो ना, ई ए! कोरियन, कोरियन कपड़ा वाला वो है कोरियन, कोरियन। कल के हुए कोरियन तो। हाँ, ई कोरियने है, ठीक है। आई हो। आई में रबर हो। लबर नहीं, इलास्टिक सिस्टम है से। तो वो है रबर भेले ना। हाँ, लबर भी है, बल्कि इलास्टिक भेले ना। इलास्टिक सिस्टम। ई जखन के इलास्टिक एले तो यहाँ के ई फिटिंग में एते। हाँ। अगर इलास्टिक नहीं एते ने तो यहाँ के फाटे ला, एकदम फास्ट में फाट जाए। ओना अहाँ के कपड़ा एही में से फाटे है। सब पैंट रहिले पहनले पहनले हमरा आइए फाटि जाइए। नहीं फाटतै। से तऽ कहै छी तऽ ई इलास्टिक ए, ए, नहि फाटतै। एक बात कहियो, हाँ। कपड़ा तो ओना पसंद भइए गेलो, लेकिन एकर दाम कते कहै छो से दाम कह। एकदम उचित लगा देबै। यहाँ कथी कथी लेबै लिअ, एकदम पहले मिला पहले के। एकर दाम लगाबे ना। हे हर बार एकर आबै दाम ना। है 1050 रुपया है, अहाँके आरो डिस्काउंट करके लगा देबै। देखलियै? किनका बढ़िया से कहा था? 1050 दाम है, आरो डिस्काउंट करके आओ लगा देबै। बेटा, आओ डिस्काउंट कऽ देतै। डिस्काउंट जरूर हेतै। ओहो में कम? हाँ, ओहो में कम। कते रुपया कम करबो? कर देबै ने, यहाँ लिए ने कपड़ा लिए। हाँ, तऽ माने हम ई लेबै तऽ एकर एमे कते रुपया कम? एकर लगा देबै 800 रुपया लगा देबै। रबा, 800 रुपया? हाँ। एना करा, 3 गो औरो दा। ल। कहने चली ना अहाँके, हमर जीजा एतै से लय है। आँय? 3 पीस दऽ दे ना। 3 पीस दऽ दे। हमरा तऽ मुँहे कान देख के दुकान के डर लागि गेल छलै। ई तऽ बहुते कमे कमे रुपया में दै छौ। हाँ। तीन गो धारा। हाँ, 3 टा कलर आ मिला ई के। कलर है? हाँ, हाँ। देवानंद वाला कलर। बड़े बड़ बढ़िया हो कपड़ा सब। ये सुनू ना, कथी? ई सब लगेबो ना तऽ अहाँ सलमान खान। हे, ई ई ई 3 गो। आ सुन ना। आ भेस्ट? भेस्ट दादा 5 गो। नहीं, भेस्ट देखा। अब भेस्ट सब के कते रुपया? भेस्ट के अब क्वालिटी हेरू तब हेतै दाम। हाँ, लेबा दे। जेहन क्वालिटी लेबै तेहन हिसाब से दाम मिलतै। बहुते बढ़िया दुकान कीन ले लेलियै। तऽ हम कथी अहाँके कहै छी, हम बच्चा जकाँ ढेरिया। एक बात कहू, बहुते सस्ता सस्ता कपड़ा दे। वही चली ना, अहाँ तऽ बच्चा जकाँ ढेरिया हो, छी। हमरा डर लागि गेल छल। बुझाइ छलै कि अहाँके 110 डिग्री के बुखार लागि गेलै। देखू ना, देखू ना। ओ तऽ नया लुक में चलि एलै हँ। ई कथी कुन लिखल है? कते और लिखल है। एकर कते रुपया दै छौ? एकर 550 डिस्काउंट और हेतै। डिस्काउंट होतै। रबे, यो, ए 500 में से कम है। आ, कम में है। एना करा, एमे से 5 गो पीस दा। बड चले अखन। एगो उधर को दियो। एकटा ई लेबै आर्मी वाला। आय? आर्मियो वाला बहुते नीक। या माई के कते निमन कपड़ा है। नया लुक भेलै। ई कते के है यो? ई 750 रुपया के है। हां, आ डिस्काउंट? डिस्काउंट भऽ जेतै। कते? हेतै मिला के लगा देतै। आइ गे, मौगी, तोरा पहले लाबे के चाही ने ई दुकान में। हम तऽ अहाँके कहै छलियै, झूठे के रहली हम ठेकाइ। अहाँके जहाँ ई दुकान के नाम लै छली ने, अहाँके 110 डिग्री के बुखार लागि जाइ छलै। आँखि पर जाय हम न रहली, बुझ आब बुझ गेलियै एते सस्ता कपड़ा तऽ हम कतौ न हम तऽ कहै छी कि दसैँ में त्योहार सब में सब में आब तऽ लऽ लऽ जाइ छी। मालूम है। आ गाँवो में कहि देबै कि मौसम इंटरप्राइजेज में बड़ डिस्काउंट कऽ कऽ के कपड़ा दे सस्ता सस्ता। काका के बेटी के बियाह नै, हाँ तऽ। काका के कभी चला दे वही में। ई 10 दिन बाद है। जमाई के ला ले। मन करी कते कपड़ा लू, एते सस्ता कपड़ा कतौ न चली देखले। आ खाली अहाँ अपने ला, हमरा ला। हां, एकरो हक कोनो सामान। लेडीज में जींस पैंट भेस्ट मात्रे है। जमाई के जींस पैंट हम नहीं लिउ ना, लेबै। लिउ ना। कथी ला? जींस पेन लगा सकै छी ने? लगा सकी ना। लगा सकै। जमाई के बाबू देखते तो ओ जींस पैंट भेस्ट में बाबू दुपट्टो नहीं रही। घर में बाबू रहते, बाहर तऽ आइ काल्हि के दुनिया में सत्तर लगा सकै छी। सही बात कहै छौ तू। जमाई के माई लगा सकै छी। लगाओ ना। दिखाओ दिखाओ। आयो बाबू कुछ कहते तो बाबू के बाबू न कुछ कहते। हमर घरवाली से कि हमरा बाबू के घरवाली से मारू ने एक फाटी। छी, अब कोनो बाबू के बाबू तो मरे गेलै तऽ की करतै? दो ना, दो ना एकरो कपड़ा। जमाई के जाई तऽ बच्चा के है। नहीं, बच्चा के ना है। एहिमे फ्लेक्सिबल आयल है। हाँ। कि अहूँ के भए जेतै आ दोसरो के भए जेतै। हां यो बड़ दूसरों के मतलब हमरो भा जाता है, हमहूँ पहन सकै छी। एगो लेडीज है, आप यहाँ लेडीज है। ए सारू नमस्कार, यो अहाँ कतऽ यौ? गोर लागै छी। खुशी रह, खुशी। आ ठीके से घाव भेल हबा। यो यहाँ कतऽ से ये मरते ले लिया? कपड़ा ले लेल छी। आओ। हम कहै छली ने हमर जीजा आते छै कपड़ा ले। यो महाराज हमरा तो यो अहाँ तऽ बड़ी दिमाग के तेल छी। हां, 10 महाराज यो 10 साल से कपड़ा ले छै, हमरा वाली महंगा महंगा दुकान में पठा दे। तू महाराज अहाँ नहीं पूछ लियो परसेंट हमरा से। शहर के था छै ते। हे बहुते सस्ता कपड़ा दे है। शहर के मालूम छै हम हे। कपड़ा ले हम छै। कहने छली जीजा एकरा। ई पैंट नहीं है। वही दिन जे है उ छोरा उ कल के चलन भैया हमरा कपड़ा आ गेली जे दुकान में, दोसर दुकान में अरे बहुत 1500 रुपया कहली हन पैंट के। आ बिना डिस्काउंट के। हे ई हुई तो तारी। सुनू। आब तऽ कथी ये देखियो। ई तऽ मैडम वाला है। एगो ये देखियो। लगा ने एकटा आई हो, आई में तऽ आई में तऽ कय गो जेबी है? दुईटा हेतै, 3टा फोल्ड हेतै। बाप रे कितने बढ़िया हो। नहीं बेसी नहीं लेनु, बहुत ये कर लो। कते रुपया है? है सुनू, 2 गो बैग ललू अहाँ। हां, 2 गो बैग ललू। एकटा अपना बैग ले, एकटा सिस्टर के दे। हां। हां, कते के हो? एगो ओटी। हां, ले चल। एगो पीट बजिया में। 750, 650 आरो 800 रुपया, 800 रुपया, हमरा तऽ मन पूरे खुश से प्राय की करू न करू। हमरा तऽ मन करे कि पूरा दुकान कीन लेती। 500 रुपया। हेतै तऽ जाउ ने तऽ। अहाँके भऽ गेलै 7000, 7350 भऽ गेलै। अरे ले, हम चलै छी। आय तुम्हारा जाओ ना, हम कनी देख दियौ ने, ई हिसाब तिसाब करे है तऽ ओ ना, नया हम सर है ना। बुझि गेलियै, हम देख लेबै। कितने रुपया कहलो? हा, 9500 होइ छलै, ताहिमे 7350 रुपया दिअ पड़तै। रे बाबा तुम्हें हँ। ये माय के हम मिला के लगा 25,000 देलियै। कोइ एना करा ना। अहाँ बाजार दिस बौआइ छलियै तऽ एहि जे एलियै तऽ हम आओर सुविधा हे, हम तऽ पूछते न छलियै। फेर एबै अहाँ। हे, हमर ननैद के बियाह है आइ, काका आइ बेटी हो। के ओकरो बियाह सुना ना। में हेतै आओर। ई बेगो आ ई कपड़ो जींसो मिला के 7500 रुपया। हँ, 7500, 7500 में आओर डिस्काउंटे करि देलियै, 7300 महीना। भेलै। कितने सस्ता कपड़ा है, कितने पैसा दऽ दो। पैसा दियो ना। आ रुको, आई कोट के कते कहलो? हा, कोट ललिए ना अपन लागि। कितने बढ़िया कोट है। कोट तऽ बढ़िया है। सुनू ने, ई कोट काल्हि लऽ लेब ना, दोसर दिन आके। तोरी के मन तो करे आई पैसा रहते तो आइए ल लेतियो। हेतै, मिला के लगा देबै। एना करो ना, कोट हम काल ले लेबो। हँ, हेतै, राखि दियौ। लियौ, ई पैसा लियौ। कते देलियै? देखू ने, गनू ने कते है। एहिमे कमे बुझाइए अहाँके? नहीं नहीं नहीं, कम बेसी होतै। बेसी है तऽ हम गिन लै छियै। 200 रुपया अहाँके रिटर्न भऽ जेतै। और बे क्या बात है! मन तो करिए दुकान में से देबो न करती। हाँ, कौन को देर रही थी तो पैसा आरो वापस कर। लाओ ना। भऽ गेलै अहाँके भाड़ा। दे ना। ई भाड़ा के लागी। अहाँके पैसा भऽ गेलै। हां हो, एक बार अहाँके सुन ना, खानो के दऽ देती तब। खाना के तऽ आब मिलैये के लगैये देली। नाश्ता आब सुना ना, खाना के दाल चाहे ना दा, कम से कम पीना के दादा ना। 200 रुपया देलियै, पीना करियौ, खाना करियौ। ले ले, हेतै, चल ला ला। बा, जाइ छियै। गोर लागी छियै। सुना ना, काल कनी फेनु आबो। अल्लाह। हाँ, आ नाम कथी कहली दुकान के? मौसम इंटरप्राइज। मौसम इंटरप्राइज। जाइ छियै। हेतै। जाइ छी ला। ओए, फेनु आबो। हाँ। हमरा चिल्ला कोट ले लेबो। एक बात कहू? कथी भेलै? अब कपड़ा तो बहुत सस्ता में किन लेली। हाँ। एना करू ना, चलो ना अपना दुनू को ताले सिनेमा देख लो। कथी? सिनेमा। सिनेमा? हाँ। हाँ, चलू ना। कौन फिल्म लागल है? अब फिल्म चाहे जे लागे, चलो ना देखो। आ उ मकई फुलौरा खाइ। चल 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 चल।